पड़ैए। अने ए दंदन बा ए दंदन। वो बना रहा थे। बाप रे बाप, मरे देख, भात कते लेना छै आ तरकारी देखी कते छै आ साग कते छै। भात से तऽ बेसी तरकारिये, पापड़े, तरुए, भुजुए लए। कतना लगे छै, लगै छै हिनका? हैं? हैं? एते जे फरहर खाय मे छ, तते जे तू काम करे मे रहिता न तऽ उल्टा के ओहि कता खसा देता। बाप रे, कते काम करै छी, बड़ काम करै छी हम तऽ बचले रही। अचार लेल देखी कते बेपीड़ित छै चाटे मे। हैं, छौड़ा दवाइ करैत करैत बेपीड़ित भए गेल छै, एकदम छुसका देलकै घर पर। हैं, हिनके नजर लगै छै तऽ मन खराब भऽ गेल तऽ हॉस्पिटल गेल रहियै, बुझलखिन न? हमरे नजर तऽ खा कऽ झोंक झोंक करैत रहै छै केना। खाय मे कते पानिगर छै, एकदम मुँह के चटका चटका दी, चटका चटका खाय हँ छै। तऽ आ छौड़ा दवाइ करैत करैत देखी हमरा एकदम सहजा सहजा खाय छै। हैं रे, कोना छी बौआ रे? राम खेलना रे, कहबै अखनी छौड़ा के? हैं, चैन खातिर कि खातिर राम खेलना, राम खेलना करै छी। चैन से केना के खा देबो? हे, तू नीक राम ढंग से खाय छ एको बेर? कभी कते खाइ नहि खाइ छियै। इएह छै बेटी पुतोह के चालि? हैं, कथी छै अंगना मे? दस कथी दस छै? टा अचार लए कऽ बैठ जाइ छै, तीमन तरकारी सबसे बेसी भात ये कर दम से थारी भरि लेना छै। एकरा खाय ले दै छी कथी ले छै? तऽ थारी के भरि लेना छै। एकरा खाय ले दै छी कथी ले छै? कतबो खेतै तऽ मुँह केहन लगै छै, मुँह हे, केहन काम लगै छै। करैत करैत जाइयो ने सकै छै, तैयो कतबो हम खेतै काम तऽ- करैत करैत बेहाल रहै छै, लेकिन एकरा काम पर छै धंधा, जते खाइ पर सुरता छै तते। भात सब बेसी खबरदार काम कर सकबै तू ना, बुढ़िया बुढ़िया झोंझ ना करै छै। कतबो खाइ छै तऽ देह ओहने भए जाइ छै। ओहने भात कपड़ा सब- बड़ मोटियाल छै बेटा, मोटा कुकरा। ए, हमरो के तरकारी एते रहै छै थारी मे, देखी तऽ। कदिल रहतै समाज तऽ मन तऽ ने खेबै भात से बेसी हमरो तरकारी के खाइत कला नून तऽ नून भात होतै ने तऽ तब देखै छी ने देह केहन लग छै, नहि देखै छी? मगर घरवला कमा के लाबै। देह नहि देखै छी केहन लगै छौ? कतबो खेबी तऽ ओहिना। दियो ने तऽ अपन दे, तऽ अपन दे, खा खा कऽ खूब। देखै छी ने, नूनो खाइ छियै, नहि देखै छी? केहनो खाइ छै तऽ ओकर शरीर मे सकबा पांच प्रकार खाइ छै। हमरे घरवला कमला खाइ छौ की? घर वाला तोहर भए गेल। हँ। तऽ भेलै ने तऽ आ हमर बेटा छै तऽ कुछो नहि भेलै। कुछो नहि छियै। जनमेलियै, पोसलियै, पाललियै, से हमर कोइ नहि भए गेलै, एकर घर वाला किनर भए कहै गेलै। केना केना हे बुढ़बा, हमरा ठीक से ना बुझल ना उठो पारबो। मुँह केहन लगै छै, मुँह लोगे नहि लगै छै मुँह। तू लोग खाइ नहि दे। छियै, बुझै छियै। जे जनमेलियै, पोसलियै, पाललियै, कन्हे हमरो बियाह के कए बेटिये देलियै ने। कोइ न, आ तू कीन कऽ लाबलियै तोहर अकर घर वाला हँ, हम कीन के लाबलियै। कीन कऽ आनने? हँ, लाबने छी। अकर घर वाला के कमला बुझै खाइ छियै। छै। कीन अकर कऽ घर आनने वाला छै? घर वाला के कीन कऽ लाबलियै? करे नटुआ नाच चारू बार नाच नाच करै छी। भीड़ से बेटा बेटी जनमेलियै, पोसलियै, पाललियै, से कोनो गलती नहि। बिन भीड़ जगह खीर के छै, पैसा तऽ हमर बाप कीन के देलकै कथी ला? एहि ला काम नहि करै ला भनसे। अकर घर वाला छै कि न, हमर कोइ न। एबरी जे एकरा 10 लाख टका लेलकै, कते दरद नीक लगलै। उखड़तै। सोने माय के मोटरसाइकिल आ चार आना सोना कते नीक लगलै ले। दरद जे उखड़तै ने एकरा पैसा एबरी थूक लगल। हॉस्पिटले मे एकरा छोड़ि देके छै। एकोटा दवाइ नहि कहबै छोड़ा करे ले। हॉस्पिटले मे। छोड़ा के बात बड़ मानी, छोड़ा छोड़ा बड़। जे जे कहबै से से नहि करतै अबरी तऽ नतीजा लगा देबै घर मे। कथी नतीजा लगा? भीड़ भए जेतौ, अपने रहबस करके। ककरा से भी नेबै? बेटा से, हमरा से। हम? नहीं। हँ तऽ ककरा से तऽ? ई नहि। तोरे कहना भए तऽ जेतै। हेतै ने तऽ हमर घरवला से जब मन तऽ से करबै। जे जे कहतै रंग खेलना से से तोरा करऽ हे पड़तै। चुपचाप जा ना, बुझै खा देतौ, रिस नहि उठा तऽ नियत में घरवला तऽ लगा के कते खबर न जाउ सब काम। छोड़ि दे ना, छोड़ि दे ना, खाइत तोरा साथ घर दुश्मन खाइत कर कर के कोई बुढ़ा बुढ़ मारू नहीं तऽ। नहीं हम छोड़ि दे, खाइत तोरा दुश्मन के नहि मारै छै। छोड़ि दे, की करबै? छोड़ि दे। रहन तू। नहि मारब। रहन तू। तैयो ने उठै छै। गेल जगह तऽ शोर करी ने। छौड़ा के हल्ला दै छै, घर से एको बेर नहि बाहरै छै। छै कि नहि छै? किया ने गेलियै घर मे? गे, छत पर छियै, कथी भेल गे? कथी भेलै रे? तू तऽ अंगना के बिगाड़ि के राखि देली, घर के तू कथी भेल? बिगाड़ि के राखि देली तू घर के। अल्हुआ सोयाबीन। कोन मसा बजै छी? ए, कोन मसा? नेट नहि काम करै छलै, छत पर जाके नेट चलबै छलै। कथी भेल? अंगना मे भरिया ऊपर डाढ़ी उठा के राखि दै छौ असगर। देखी, देखी ने। दुनू प्राणी के नहि सकत। खाइत कलाई। उठा के राखि दै छौ। कथी छियै? नहि खेबही? दूर करबी एते भऽ भेलो ने नीक नीक भेलो ने? नहि खेबही? तोर के एते हरमात बाबू ये करै छी, एकरो बसा देबी कि नहि बसा देबी? ककरा नहि बसत? अपने सब लग करैत रहै दुकान के आदर के दुनू मिल के मारे छै तऽ काम करे लए छौ? कोई ना सास ससुर छी और दुनिया में के सास ससुर काम करे लए छौ? देह में अपने समाग ला रेप सोम करे छै, तोरा कामे टा खाली चाही ना। देखी तऽ तरकारी बता लै छी तऽ देख देख। ओकरा रुचगर जहाँ लगतै से आ ने खेता। ए, लाबना छ नैहरा से? नैहरा से ससुरा। सजमनि रोपना छ? धन केकरा ले छौ? एते पुतलो ने छौ। गाछी एहन रोपने का छौ एहन का दैत तऽ कहियो बुढ़बा खाइ दै छौ, दै दे, लटल चल दै छियौ। हमर ए। बिया दे तऽ सुखि गेलै बिना खाइ देख दू चारि टोकर खा देलकै खा देलकै सात घर दुश्मन घर एना करै छै तऽ एकरा केना करै खाइते टा कला नहि एकरा ए, हरदम अचार कथी चोटान लऽ चलतो तब बुझ ए अचार क्या कहलकै खा लेता हाँ? अचार खाय के मन नहि के भैया अच्छा डॉक्टर की कहलक छै अचार खैया हमरा अचार खाय के बहुते मन होइ छै एकरा अचार तोरा से खाय के नहीं सकलो विचार डर लगे छौ जे मन हेतो से कर हमरा पहिले भात के दिले खाल तो से के दिले जो मारे न खाइ छियै ओहि ना करतौ तोरा तोरा नहीं वही जोकरा का तू छी बुझली ना जा मन के जा करबे आउ करबा कारी एते लेलही नहीं कोनो बात देखै छै। छी भैया देखै कोइ छी नहि भाई, बीच में तू कथी लए बाजै छी चल ले चल जाइ छै तोरा चढ़ होइ छै तऽ हमरा अपने चढ़ै छै तोरा अपने नहि चढ़ै छौ हमरा खाल तो सब जे मन से करबे नहीं देखै छी हमरो सोझामे तऽ हमरो से दाम देखै छी के तऽ मारि देबू चमड़ा भाई तोरा घर घट करै छी तऽ ओहिना नहि हेतौ चमड़ा छड़ा दै छै भरे नहि दिलवा ए, एना सुन ना खाय बगैर सुति गेलियै। तरकारी लेली कोनो बात ना छै जते तऽ साग दालि लेली नहि कोनो बात। ई अचार या ढेला ढेला दू दू टा लेली अरे बाप या सब छै लेकिन इहो में कम बदमाश नहि छै ई की कहलकै टोलो पर अगे जा बुढ़िया के की कहलकै की ला शरम नहि छौ हाँ? बेसी रे बाबू बुझलियै हमरा खा देबै ले हम नहि खाबो मन भर गेल पैसा कौड़ी छै एक दिशा ना तू अपन जी के पातर एहन ये केना रवि अचार पर ए विचार नहि करै छी तू तऽ भात नहि खा लै से कोन कन्या अगे सब काकी के सब केना तोरा नहि छौ पुतोह के हाँ? पहिने भात दालि कऽ हमरा दै छै ससुरके दै छै तब हमरा दै छै आ सब अपना खाइ छै गे गे, हमर सास ससुर सब खा लेलक जे हमी नहि खाइ देलक बाप के माल घाटै छै देखै छी हमरा पहिले और का नून मरचाइ आ देखी तऽ सातटा तरकारी तऽ मैया देखी तऽ हैं? एगे खाय वखत में खेलके तऽ बेटे पुतोह ने खेलके लेकिन एकरा ई करे वखत में सुतल छै बुढ़िया क्या के राखे छै धास ना काट के सड़क ना के अचार कथी ले खेलके गे कहै छै जे जे बुढ़िया बुढ़िया के नहि खेला ये पहिले खेला ये भोरे खेल अचार के के खाइला तऽ जा नहि खेबा 10,000 टका अचार खेबी तऽ तोहर लोग पसंद नहि करबो जो जे मन हेतौ से कर। दबाइ करैत करैत मरि गेलै यऽ हैं? एगे हमरा जमीन नहि भेल रहतियै गे ओहि पर एक तला नहि भेल रहतियै थपल गे है कनियो पैसा आबै छै हमरा घर गे ई भावंश नहि हुआ दै छै घर में जहिया से हमरा घर गेल तहिया से दबाइ हाथ अछि नहीं तू भावंश नहीं पता करोड़ों का काम नहीं छी खाय बगैर सुति गेलियै खाय बगैर सुइ गेल छै दे दिना दिना गेले रहै छै आदमी समरै छै एगे और लागि जेतौ काकी और लागि जेतौ अंगना में दू दिना खा खा के तऽ खुखना आ चुप एक चार देबो मुँह तोड़ देबो बेसी लबर ये छै काकी से नहि देखै छी ले नाम कथी करबै तऽ ओकरा नाचबै भात खाइ छै ओकर देह खुखना एकरे एकरे बाप के कमाई एकरे छोड़ ना दे नहीं ना अरे हाथ लगबी कथी लए बोलो तो मारामारी करै छी कहै छै खुखना भेल जाइ छै तू एकरे बाप तऽ तोरा पिलुआ फोड़ दो देबो की करे की भाई तो एक सटका के देह में दम छै की कहै छै मोर भी तब पिलुआ फर कुझट में ए, कुझट में फोड़ दो मोर ले बौआ हे कुझट में लागि जेतै खाय बगैर खाय बगैर फरमाज क्या के अंगना में राखि देतौ तहिना बुढ़िया करै छै तहिना ई मगिया करै छै जो बुढ़बो कम नहि छै जो खैयो जो जाय पटार मारे ला सालू क्या देतौ ए चाहे छै द्वार पर अंगना नंगना कोनो मुंह के गले नहीं एको देव नहि सोहाय छै बुढ़बो के आइ काल्हिके जमानामे सबसे कए कऽ पुतोहके दै छै किया तऽ दैते तऽ रहै छै हम ई सब किछु करै छियै मैया ए एकरा एहन के कहै छियै गे काकी साउस आ माय में कोनो अंतर नहि छै भोर के भोर भिनसर उठतो तब ने देह में हवा बस्ता लगतो एक रत्ती देह में खून एतो अन्न पर छुदहा जगतो से सब नहि करै छै ई भिनसर के जाके नींद पड़ै छै भरि राति रहै छै नेट चलबै भिनसर के सुतै छै एकरा भोर के 12 बजे में नींद टूटै छै तू सुता दै छी दुनिया के लोग जलखै खाइ छै तऽ ई बरस करै छै भोर में हे सुति कऽ उठै छै हम ई सब काम कए दै छियै ओकर जते काम तोहर दिन केना करतो हम तो भगवान के जय भगवान एकर कोनो भाई दिन गुजर कट जिया अखन क्या दो आ तो जोख हो गया दालि तरकारी अचार दऽ तऽ लगमे खा ए, चुपचाप रह जोख है तू जा कर लोक सब लबर लबर करै छी लबर लबर अथी फड़ भए गेलिया जो हम नहि विचार नहि तू करै छी एको रति अचार जखनी खेली तऽ विचार उठि गेलो जो बड़ा बदमाश जरी जाइत हेतै ई। सब सब दिशा ने एक दिशा रह तोरा नतीजा हम लगिया बुझ जा जा खा।